जाइ छी बेटी के ससुरार लऽ कऽ जाइ छी मालदहयाम, लऽ कऽ जाइ छी मालदहयाम। आ बेटी जमे खेतै मालदहयाम, देहिया के खूना बढ़तै ना। आ बेटी जमे खेतै मालदहयाम, देहिया के खूना बढ़तै ना। जा रहल छी अभी हम अपना बेटीके ससुर मालदा आम लऽ कऽ। हमर बेटी कहलकै, बाबू मालदा 10 गो आम लऽ कऽ अइह। तऽ उएह जा रहल छी, मालदा आम लऽ कऽ जाइ छियै आ दऽ देबै अपना बेटी जमाके। कहबै खूब खो आ देख के फुबना चार चखेट बन, कियाकि ओनाहितो हमरा बेटीके कलकतिया आम एको रत्ती नहि पसन्द, बिज्जू एको रत्ती नहि पसन्द। कहै कन कलकतिया आम दऽ बाबू, गोबर लागै है कलकतिया आम, ताहि दुआरे कलकतिया आम नहि लैह, मालदहिए लैह। तऽ उएह लऽ कऽ जा रहल छी। ठण्डे ठण्डी जाइ छी, बेटीके ओतऽ पहुँचब आ दऽ देबै ई सनेस आमवला, आ तकर बाद हम कहबै जाइ छी ताहि, कियाकि ओनाहितो बुढ़ियाके छोड़ि कऽ एलियै बथानपर, महीँस लद बदायल से यऽ। बुढ़ियाके कहलियै, गे महीँस जखन के बच्चा निकालतौ मुड़ी बाहर बाहर, जे बच्चा निकालतौ मुड़ी तऽ ओकर मुड़ीके पकड़ि कऽ सोझे सटाक सन घीच लिहऽ। उठैएमे लेट भऽ गेलै, कखन सभटा काम करबै से नहि जानि। उठै छी आइ जल्दी जल्दी खाना बना लै छी, तब केन बाजार जेबै। गेलखिन ओ अपने राशन आबै डीलर लगे से, अखन तक नहि राशन लऽ कऽ एलखिन हन। की खाना बनेबै सेहो नहि हमरा पता छै, कुछो नहि हमरा फुराइ दै छै। तरकारियो आर नहि छै, चाउरो नहि छै, हम कथी बना कऽ रखिए घरमे? अखन तक पता नहि कतहु चौक चढ़ा पर अपन बैठ कऽ गपासुन ढाइत हथिन। ई नहि गेलहुँ तऽ राशन लऽ कऽ जल्दी चलि आबू की हम चढ़ाइए। आ गेलहुँ, एलियै। एलियै? हँ। देखियौ, ओ हम अहाँके जे छै से तखन से आशा बाटी ताकै छलियै की जे एथिन ने तऽ जल्दी जल्दी जे छै से, किया तऽ एको चुटकी नहि छै दाना घरमे। ओतऽ भीड़ छै तें कनि टाइम लागि गेल। अहाँके डीलर लग भीड़ छलै? हँ। तऽ कहितियै ने पहिले हमरा दिअ राशन। कहलकै नहि, लाइन बाय लाइन कऽ के देबै। ओ बाप रे, कए दिन खेला भात भऽ गेल रहै। आब जल्दी जल्दी जे छै से भात आ दालि जे छै से बना लै छी। आरो कथी तरकारी बने? परोड़ के आ बैगन के तरुआ। अच्छा, बना लै छी। आ गहूँम छियै? हँ। ओ गे my, गे my, यौ गे my, गे my, आ यौ एहन गहूँमके केना जे छै से आटा बनतै यौ? आ केना ई तऽ लगै छै कि जे कतहु राखि मिलसँ कतहु जे छै से हँसैत पसैत कऽ नीचाँमे गिरलहा उठा कऽ लऽ लियन। ई अगबे देखियौ तऽ अगबे आँकर छै, आ ई देखियौ तऽ अगबे एते एते केना कऽ जे छै से कहै एकर छै, कहै छलै लेना है तऽ लीजिए, नहीं तऽ जाइए। गदाइ गदाइ डीलर यौ। हँ। आ चाउर केहन छै यौ? देखी, आब देखियौ, गे मैया, गे मैया, ई अगबे जे छै से पाथर छै एहिमे। आइ आकर पाथर वाला जे छै से लेलियै हन, केना के एकर जे छै से भात बनतै खैबै? आइ मुँहमे देल जेतै? आ केना एकरा आटा पिसेबै? एकर रोटियो मुँहमे देल जेतै, खैबै? एहिमे कनि आब बिछो पड़तै। यौ कते अथी बिछबै यौ? अहाँके नहि पार लागल रहै तऽ हमरा कहिते रहए। आँय, ओ डीलरबाके देखो तऽ। आँय, तऽ ओकरा जे हम मारि करबै डीलरबा जे जे देलकै नहि देलकै तऽ बढ़िआँ। आ यौ केना ने मारि करबै? आँय, सुन रे डीलरबा, तोरा मुँह में हेतौ घाव रे। सुन रे डीलरबा, तोरा मुँह में हेतौ घाव रे। आकर वाला गहूम देले पाथर वाला चाउर रे। सुन रे डीलरबा, तोरा मुँह में हेतौ घाव रे। आकर वाला गहूम देलकै पाथर वाला चाउर रे। सुन रे डीलर, गारि देबौ पिलर, छोलनी लऽ कऽ दागि देबौ, देबौ तोरा गारि रे। देबौ तोरा खाने दान के बिखिन बिखिन गारि रे। आकर वाला गहूम देले पाथर वाला चाउर रे। ए यौ, हँ। ई जहाँ आकर वाला गहूम लेलियै पाथर वाला चाउर से कहलियै ने टुनकीबा के, हमरा तऽ बुझा दैया कि जे नीक चाउर सब ब्लैक से बेचै छै आ ई देखियौ तऽ आकर पाथर वाला दै छै हमरा सबके ई खाय वाला छै। ई तऽ लागै छै माल जाल खेतै से बाँटै छी। तऽ बाँटै से किया ने ओकरा मुँह पर के फेंक देलियै आ हम जैतियै रहे तब ओकरा हम बढ़िआँ से डिलरवा के भंगठी करतियै रहे। आँय टटीबा मुनि मचरा जे छै से एहन देलकै। हमसब कोनो माल जाल छियै, जानवर छियै। ई अगिलो महीना के एगो नहिए देलकै। बुझियौ वो घेरे अथिए कऽ लेलकै। माने पिछला महीना के नहि देलक। नो रे मर्दाबा, लेकिन सुन बाकी जे नहि हेतै तऽ दोसर महीना से आब जे छै से हम आब अगिला महीना से अयतै तऽ हम देबै राशन उठबै लए आ हमर देखियौ रूटबा जे नहि कोइ नतीजा के नहि तऽ से डीलर के हम करबै नतीजा। राम जी के इच्छा से बेटी के दरवाजा तक तक पहुंच गेलहुँ सबेर सकाल। एहने दै छलै। अब जाइ छी। सब केहने ओ, एहने दै छलै। गोर लागै छी ससुर जी। बाबू गोर लागै छी। निके रहा दाइ, निके रहा। लेमान। हाँ। घरे पर छी। ओ अखन के एलियै हन डीलर ओतऽ से। ओ। बैठू बैठू बाबू बैठू। आले ई मोटा धर धर। बाबू खाली केना माय आर छै? माय सब सब ठीके हौ कन। आ भौजी? गे सब ठीके हौ। भौजी तऽ नहिरा गेलौ से कहाँ एलौ अखन तक। आइ कथी आनलियै हँ? ओ एहिमे? हाँ। एहिमे तऽ मालदह आम यऽ। मालदह? हाँ। हाँ हाँ हाँ। गे माय गे मालदह आम यौ। देखियौ ने, देखियौ। मालदह आम छै? हाँ, मालदह। अरे कालिए 10 टा लऽ जाइ छी अपना बेटी दामाद के देबै। 5-5 टा दुनू गोटा खेतै तब देह फफलेतै। एतऽ अहूँ के हाइट कनि लम्बा है। मोबाइल में के लाबै छी। इएह में नीचे अथी कऽ दै छियै। छिट्टा में झलनाइ। झलि कऽ। खाउ अहाँ सब खाउ। ई बहिनी आम के तब के गैरे में घाव छै बाबूजी। हाँ। ई आम के तऽ गैरे में घाव छै। अरे, आम के राखू। हेनिया। कहलहुँ। हाँ। अहाँ जे बड कहै छियै आम के गैर में घाव है, घाव है। हाँ। अहाँ के घाव नहि रहैया। हाँ? बात करैया। घाव रहै छै तऽ अथी छै, आमो में घाव होइ छै यौ। अरे जनैते अहाँ झाड़ा फिरै छियै। हाँ। आ गैर नहि धुअै छियै तऽ खरकटि जाइ कि नहि? हाँ, से तऽ खरकटे जाइ छै। तनैते आमो झाड़ा फिरलकै आ एकरा गैर नहि कोइ धुलकै, ताहि दुआरे ई खरकटि गेलै। हाँ, से बात छै बाबूजी। हाँ, ओ नहि तऽ देखलियै एहि बेर पानि बुनी भेलै कतौ? से तऽ पानि तऽ नहि भेलै बाबू। तऽ ताहि दुआरे ई दागी मारि देलकै। बात करैया। चल रखू। कथी अहाँ क्या को करै छी यहाँ? तुरी बहिनी इहो आम तऽ सड़ले छै यौ। इहो आम तऽ सड़ले छै यौ। अरे सड़ल है तऽ एकरा कात कऽ दियौ, कात कऽ दियौ। एने तऽ अरे 10 टा में एगो सड़ले एने तऽ निकललै। पिलुआ छै देखियौ। ओह अहाँ के दांत में जे पिल्लू छल। हाँ। तो ओहि दांत के की केलियै? चौ हटा देलियै, हटा देलियै यौ। से तऽ नहि हटलियै। जेनाहिते ओ 32 गो दांत के बीच में रहै है एगो दांत सड़लो। जे छै सर। तेनाहिते बहिनी, 10 हे गो आम देखियौ में एगो आम रहतै। तोरी बहिनी आम इहो में सएह यऽ, सब में तऽ सएह यऽ, आम में। यौ सरकार एकर पेनिए है कनबा दागी मार। एकरा एतऽ से लऽ कऽ एतऽ तक छील दियौ आ ओकरा खखोरि के हाथ लऽ कऽ हटा दियौ सरलहा के। आ एन्ने से देखियौ, एन्ने से सब तऽ ताजे है। आ एम्हुरका खा लिअ, ई आम एम्हुरका। सब खाय वाला नहि छै, बीमारी भऽ जेतै ई आम में। सही में तोहर दामाद कहै छौ बाबू हो गे my गे my, एकोटा आम नीक नहि छौ। सब में देखो तऽ पिलुआ निकलल छै। आ सब थोकचा थोकची वाला कोन उठा कऽ लऽ लगै छै जेनाकि फेक उक नहि दै छै आ उठा कऽ लऽ आबै छै, तेहने तोरा आम भेटल की? आँय? गे दाइ केहन बात तू बाजै छै? आँय? अरे जे सड़ल है ना ओकरा की करह साइड कऽ दह, बुझलह? आ ओकरा साइड केलाके बाद ई ऊपरका के खखोरि के हटा दिह आ सबके जूस बना दिह आ जूस दिह के मान अल्हुआ जूस में खाइ, जूस खाइ छियै। ओ बाबू केना के एहिमे से खखैर के एहिमे से तऽ देखै छौ मुँह दऽ के पिलुआ निकलि रहल छै। पिलुआ वाला हम जूस हम जे खाइ छी। सुनलियै हाँ? जे बाबू हमर जे मालदह आम लऽ के एलनि तऽ एते खुशी हम भेलियै से मत पूछ, लेकिन एकटा खाय वाला नहि छै। तू सब आम आम के खराबे सबटा उठा छै, एकोटा नहि खाय वाला छै। गे my गे my, एहिमे देखो तऽ पूरा लगै छै ना गज गज करै छै। ई खाय वाला छै आम छी? तोरा सबके खाइए नहि एतौ तऽ तू सब खेबही की? हम तोरा देखा दियौ केना खायल जाइ है कन एहि आम सबके। केना? हाँ? तोहर जमे पेठिया पर से आम आनने रहे से ततेक नीक रहे, या। लेकिन आधे किलो इहो आम खोदले है ना? हाँ हाँ। देखी अतऽ से एकरा करही एना के सिसोहि दी। देखी सिसोहि देलियै। देखो देखो पिलुआ छै ने, देखो देखो। नहीं, हाँ, पिलुआ छै कि नहि? पिलुआ छै तऽ एकरा एना के कपैच के हटा दी। गे, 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 गे। हटा देलियै। आब एकरा की करबै? हाँ की करबो एकरा? बैसे दे, बैसे दे। आ देखी फाड़ि देबै एकरा। फाड़ि देलियै। हाँ। सिसोहि देलियै। आ देखियौ। My के my हो। केना खायल जाइ छै? ओह, अरे पिल्लू में कोनो हड्डी गुड्डी है? आय। हे देखो देखो बाबू, तू बाबू, कबो खट झूठ खट कहै छै। करै देखो, कबो जे बेटी हमर अथी करै छै, जमाया के बात मानै, लेकिन हम बेटी छियै, हमर बात तऽ तू मानहो। देखो देखो, केना ऊपर दऽ कऽ निकलै छै, देखो। अरे इकल है, अपना इकल के रास्ता अपन खोज लेते पिल्लू। आय, कोनो थोड़बे उ चिबावे पड़तै। मैया के मैया, ई केहन लऽ कऽ अयलै हन, देखो तऽ ई सबटा। देखियौ। बाबू, नहीं रहे तऽ तू नहीं आन, तो ई की खाइ छौ तू? तऽ और हमरा कतौ के नहीं रहल। बाप रे बाप, नहीं हमरा बर्दाश्त। हाथ धो, हाथ धो, हाथ धो पहिले। हाँ बाबू, हाँ, गाँव में खा लै छौ तऽ खा लै छौ, लेकिन एतऽ खाइ छौ जमाय साथ, अगर जे छै से देख रहल छै, कहियो ने कहियो हमरा ओलहन उपरा दे तोहर गै। बाप तऽ आँखि नहि देखलो ओकरा। पिलुआ वाला आम जे छै से घट गै, घट ई आम हम तऽ बेटिए जमा के खातिर आनलहुँ। आँय, अब तोरा सबके नहीं खाए आबो, हम देखा देलियौ केना खायल तऽ जेतै। सरने आनलियै आम, नाम एगो के लिए जुटे के हम आम आनै छी। अरे सड़ल तऽ सब कथा बताइए देलहुँ अहाँके, सड़ल के कपैच के हटा दियौ। अहाँके नीक लागै, हमरा सबके नहि नीक लागैए। कपचला आम सब जे रहै छै छाती छुटी, से आम उठा कऽ आनि लेने छी। देखबै यौ खा कऽ, देखो तऽ। लेमन, देखियौ, एहि बेर पानि बुनी भेलै नहि, आम पर पानि के बूंदो नहि पड़लै, ओहिके लागि के सब सड़ि सड़ि गेलै। आँय, नीक आम तऽ फाटि फाटि के दूध आयल अपन हटल जाइ है। अब की करबै ओकरा? देखियौ ने खा कऽ, जेना हमर बाबू खेलकै तेना देखियौ ने ना, खा कऽ। हम नहि खायब अखन। बाबू, हमरा तऽ नहिए मोन होइ छै खायके, नहि तोहर जमाए खैतऽ तऽ। एक काम करै छी, हम झोरामे दऽ दै छियऽ अखन। हँ, माइयो दऽ- के दऽ खाना दियौ। पीना ओ, बनबै मे हल्का दिक्कत भऽ रहल छै, भौजी छेबे नहि करे। ओतऽ चौकी तर में बहुते पसारल हो नहीं हटे। अब ऊ आम सदबे नहीं करे है, कना ई आम कतऽ से सधेतै? ओ, चल चल, हाथ धुआ दै छियऽ दाइ गे पानि ला। दाइ। हमर ससुर कते चलाक छै, निकहा आम अपने राखि देलकै आ खराबका आम हमरा दऽ देलकै, सरलहा सब आम। एकरा तऽ बुझियौ इएह दऽ दै छियै आम टोटल उठा कऽ झोरामे। एकरा ये आपस कऽ दै छियै हम अपन, एहन आम सब खुशिये नहि रहब। धऽ दै छियै अपन, तब कहते भाई के किया हमरा लेमा। हाँ, हाँ। जा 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 जा, बुझक झोरा में कथी ला राखै छी? अहाँके दऽ रहल अरे छी। चौकी तर में जाओ, आ पसारि दियौ गन, जाओ। आम झोरामे के रखै छियै आ किया वापस दऽ रहल छी हमरा तऽ बाबू? आपस देबै नहि, सड़ल आम दऽ देलकै से हम लऽ लेबै? ई एकरा बढ़िया से सबके धो कऽ आ छील देबै आ जूस बना कऽ अहूँ के देम गिलास में पियला, हमहूँ पी लेब। मगिया नहीं तर तोरे बल के पिटबो नहीं, बाप के पक्ष ना रे, उड़ा जा जा नहीं तर। अरे कथी ला नमान एते खिसियाइ छी? तऽ खिसियाबे नहि यौ, सरलहा आम हमरा दऽ देलू, बुझा जूस बना बना हमरा पीवा। यौ सरकार, अहाँ के लिए सारा रहा, लेकिन हमरा लिए मुहे में कोचि दे पूरा। सोने यौ। सोना खेले नहि छै कहियो। यौ, नैहरा के छै, नैहरा के सरलो रहै छै तऽ अमृते समान रहै छै। के रहै छै? रह दियौ ने। नहि, दऽ दियौ सब चीज, एको गो नहि, हम एहिसँ बढ़िआँ आनि देब। बुझा बाबू। ला। लिअ। नहीं लाब तऽ कोई बात नहीं, लाओ। लिअ, लऽ जाउ। अरे हम तऽ एखन तो एकरा हटिया पर लऽ जेबै, 500 रुपया में तऽ भजा देबै ई आम के। जाउ ने तऽ भजा जाउ। लेब अहाँ, के लऽ लैया से देख लेब ने। जा जा। जाउ ने। जाइ छौ बाबू, खाना पीना खा कऽ जइह ने। नहीं दाई, ए महींस हमर लदबा दाली आ ओकरा देखै के या सबेर सकाल हम निकलब, किया तऽ हमरा ओ तऽ कोई नहीं होकर जा। ताहि दुआरे जाइ छियो। तोरा सबके आब नहीं पसंद पड़लो ई आम तऽ हम अपन लइए जाइ छी। लेमान, एगो काम करब अहाँ। ई खोइया के उठा कऽ आ जुमा के चार के ओहि कात फेंक देबै, नहि तऽ एहि पर बिढ़नी चलि आयत। ओ बिढ़नी आबि जायत तऽ काटि लेत अहाँके, तऽ लोक सब की कहत? बिढ़नी कटलकौ, थुम्मा फुलेलकौ आ फिर घुमियाइ छौ तोरे पर, सएह वाला पैर भऽ जायत। जा रहल छी। अरे तोरी बहिनी, हमर ससुर कते चलाक छै, आँखि जुठा के हमरा फेंके दे। मगी, फेंक एकरा। गे माय गे माय, अहाँके ससुर रे फेकिए देतै तऽ की भऽ की हम क्या फेकी? आँय? की भऽ जेतै रे, की भऽ जेतै रे? की भऽ जेतै? सरले रहै तऽ की रहै, एकोटा आमो नहि रह देलियै हमरा बाप के, सब झोरा में भरि तऽ फेंक देलियै। नहि देबै? सब फेंक नहि देलियै। सरलाहा आम हमरा देत, नामो कर देबै। निकहा आम अपने राखै छलै आ सरला दऽ देलकै, आ खुशी भऽ गेलियै। देखलकै दर्शक बंधु, हमरा सासुरमे केना आम देलकै? सरलाहा आम देलकै हन। कोइ देबो करै छै तऽ कनि बढ़िआँ आम दऽ रहल छै कीन के, सासुर से आबै छै तऽ खाइयोमे कनि नीक लागै छै। आयल हन सासुर से, खुशी से खायब, आ सरलाहा आम दऽ देतै सासुरमे तऽ केहन लगतै? ककरो आम अहाँ देबै तऽ नीक आम देबै, सड़ल आम नहि दऽ सकै छियै अहाँ। ओहिसँ ई हैत, नाम घिनायत।